उठो तो तनी। की भेल? बाथरूम लगल। हमरा नींद लागल। तो उठो ना, बाथरूम लगल है, उठो। जो कहले बारी। हम बारी में अकेले नहीं जाओ, उठ ना। अरे हमरा नींद लागल, भैरा सुतली। हम अंगना में कर लेबे। मसाला कम देने के लिए बोला, कम देने के लिए बोले थे सब्जी में कि मसाला कम दे। उसको उठा हमरा ओइ, हाँ, एतऽ देखो यौ, घर वाली की करैया, हाँ? की भेल? एतऽ घर वाली जे हम मतलब कोनो लाज लिहाज यऽ कि नहि यऽ? हाँ, एतऽ घर वाली के देखियौ तऽ की किया केलक? कि देलकै? सुतल छै आरामसँ। हाँ, नींद लागल छलै। एगो अहाँ कहू जे अहीं सबटा के एगो नव बियाह भेल हँ, अहीं सबटा के नीक लागल रहै? हँ, वएह वएह करै छी जेना सब घर वाली भी सुतल तऽ कखन केलियै यऽ? हाँ, हम तऽ सुतल छली। हाँ, तऽ एना तक बैसारी उठा में लिअ खेनाइ तोरा के बाथरूम के लिए। तऽ तोरा सुतल तोरा छलियै। की भेलो गे? सुबह सुबह टांग हाथ फैला के सुते रहल तऽ की उठाने के बाथरूम चले, तऽ हम बाथरूम में लगल ही। तोरा तऽ हम कहलियै छल कि बाड़ी में चल जाला। तऽ अकेले हम जइयै की? अकेले नाटक नहि जइयै? करै जाइ जाउ, बुझलहुँ ने? अहाँ सब नाटक उठा नहि के करै बोलिए जाउ। कि चल बाथरूम हमरे साथे। बाप तऽ रे। बाड़ी नहि कऽ देखल छल? हाँ, भात बाड़ी जे जे जेतै भात ने जे सड़ि जाती ना मुँह के। हैं? वएह वएह नहि तोरा करू, आँतरी ठीक छै ने? सड़ल वएह वएह हो। नहि करू। बाड़ी में जहाँ जैतियै से नहि ओते भेलियै बाघ सिंह खाय दैते की? हाँ, बाथरूम नहि खेतै, हम अकेले नहि जइबै बाथरूम। तऽ नहि जेबै तऽ घरमे बाहर में। भगबै। बाथरूम उथरूम कुछो ना बने। भोर में कथी बाड़ी में तो भोरे में लगते तब ना जेबे, भोरे में खाली भोरे में, भोरे में से तऽ बोले। घर वाला के कहियो ने जे घर वाला केहन बनेलक। इसको यही को तो बोल रहे हैं। दोसर के ऊपर में बैस कऽ खाय। लाज नहि भैया आइ तऽ की कहतौ? भैया लाज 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 लगबे तऽ बाथरूम ना करबे की? अहाँ दुनू लाज करबे तऽ बाथरूम में ना करिए। कम जोर से बोलो, आवाज आबे। देखै छियै ने कर। घर के आदमी की कहतौ, घर के बगल में के? दुनू हमको प्राणी नहीं पता, निर्लज्ज। हमको बाथरूम में लगे थे, हम बाथरूम कर लिए। माने तू घर में है? तो घर में हगले कि बाहर में हगले? घर वाला के मुँह हाकि देथिन। हाँ, घर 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 वाला नहीं मुँह थी हाकि कथी? देथिन। तोरा कहलियै बाड़ी में जाला, बाप रे भैया ऐसे तो बाड़ी की में कहतै? अकेले ना जाइए हम। हमरा तोरा के बोले रहनी तोरा हम तऽ खाना घर से के निकाल देतौ घर दुनू से ना आदमी। निकाल दी, घर से निकाल देते, निकाल देते। तऽ ठीक छै, अपन घरवाली के लऽ कऽ ने साइड भऽ जाउ। अभी ठीक छै ने? भाभी भैया भाभी नहि भैया के करू। भैया के नहि बात। भैया के नहि कहबै अहाँ सब, मतलब घर सबटा घिरा आब की देबै, करियै? हम तब कहबै। इस पगली के तऽ कहने छलै कि बाड़ी में चल जाला। हाँ, हम अकेले जेबै कि पगली के बोले रहले छी? तऽ तेँ ने अपन घरवाली के लऽ कऽ रहू अलग, ठीक छै? अहाँ सबके जोर छै पोछि देबै, खुएबो पोछि करब। हाँ, हल्ला नहि हाँ, कर। तऽ पोछि देबै या चाटि लियौ, ओहिसँ हमरा कोनो अथी नहि यऽ। अहाँ सबके जोर चीज के खुएबो तोरा करब जे कहने आ छलै तकर कि बाद राति अथियो में नहीं करब। खाय ला होते। रात में नहीं खेबै तऽ भुखले रहबै रात में? हाँ, भुखले रहबै, भुखले हाँ, रहबै। तऽ जकरा बैसारी में खेनाइ जब तोरा मिलै नहीं छै ने, पहुँची हो तेना हो होइ छै। हो तब मसाला कम देने के बोले थे ना सब्जी में कि मसाला तोरा कम दुआरे हम दिए। मसाला कम देबै तऽ हम बाप कोनो कर छियौ? हाँ, बाप कोनो कर छियौ? तोरा बने बने को कैला नहीं बना ले छी किचन में जाके हैं? खाना जोड़ बनाबे ले के लिए छी की? माय बाप नहीं अकेले सिखेलकै ले खाना छी बनाबै? नहीं, माँ बाप के, हमारा माँ बाप के देखल रहे कि हम कबो खाना बनाए हैं? अच्छा, माय बाप तऽ नहि बनेली ने तऽ घर वाला बने। माय तोर खाना बने छलै तऽ हम नहि छियौ बर्दाश्त करै वाला। ठीक छौ? हाँ, खाना नहीं एते दिन से की कहली, खाना नहीं बनेबै तऽ आइ नाटक नहि करू, ठीक छै ने? नाटक नहि करू। नाटक नहि सबटा करै अहाँके छियै। चढ़ल बढ़ायल यऽ, बुझलहुँ ने? अहाँ माथ पर के चढ़ेने रहियौ, बैसेने रहियौ। अतरी सड़ल हो गया अतरी। हाँ? अतरी सड़ल छै कि पेट सड़ल छै, की भेल छै से अहाँ दुनू बुझियौ। पेट खराब हो गेलै ठीक छै ना ने? सड़ल छै। अतरी आइ सड़ल आबै होतै छै ना मनसा।